बेटा परदेश रहैया, अपने घर पर रहै छी, सबटा राज काज जतेक छै हमरे करऽ पड़ैया। की करबै, नहि करबै तऽ बनतै? आ एगो हमर पुतहुआ लक्ष्मीनिया, घर से ओकरा फुर्सते नहि होइ छै, आ हमहूँ जे है से पुतहुआके थोड़ी काज राज करऽ दै छियै। जख जतेक जखनिए जाइ छी तखनिए जे छै पुतहुआ तुरन्ते चाय दैए, नाश्ता बनाके दैए, तुरन्ते तुरन्ते, कोनो चीजके कमी नहि रखने यऽ सेवा पानीमे। जाइ छी कनि खेतियो पथारी देख लै छियै, सब्जी साग लगेने छियै, लहलहेलै कि नहि। देखियौ कतेक नीक खेती करने छियै, कोबी कतेक नीक फड़ल छै, देखियौ बन्धा कोबी एकदम हरियर हरियर। आलू सेहो धऽ देने छियै, आलू तऽ एहिबेर बुझाइए मनक मन आलू उपजतै। टमाटर सेहो 10टा गाछ धऽ देने छियै, फूलकोबी ओहि बगल सेहो धऽ देने छियै, राजमा सेहो धऽ देने छियै, मुरइ सेहो धऽ देने छियै। एहि बेर जे है ने बढ़िआँसँ खेती केने छियै, बुझाइए जे है से कोबी बैगन आलू सब हमरा जे है से घरमे ढेरी लागि जेतै। किएकि पता यऽ मार्केटमे एतेक महगा सब्जी आओर मिलै छै, ताहि दुआरे हम जे है से अपना खेती यऽ तऽ ताहि दुआरे कऽ देने छियै, कोनो चीज कीनऽ नहि पड़त। बेटा विदेश खटैए तऽ हमर घरपर की काज यऽ, सब्जी सब उपजा दै छियै, कनिआ सबके जे है से बाहर जाइके कोनो जरूरत नहि पड़तै। जाइ छियै आब घरे, चाय ताय पियब। गे दाय, गे दाय, चाय बनि गेलै है, देखै छ ट्यूशन के लेट हो रहल है, ई घर से निकलै है। फुलिया छै गै, गै फुलिया। हाँ माय। सुनै नहि छी? माय गै। कोचिंग के समय नहि भेल हो, तू घरे में लेट कऽ दही, ओतऽ जइहे तऽ बात सुनिए सर से। तैयारी होइ छलै ओहि पर लेट भऽ गेलै। माय चाय बनलो दे ने, पी ली छी। चाय तऽ बनल छौ। दे ने तऽ। बाप रे बा, कोचिंग के हमरा लेट भऽ गेलै, कॉपी कोनो चॉपी के चीज के दिया चिंता नहि रहे कि हमरा कोचिंग जाए के है। हमर साथी सब पहिरा तब की आ दे ने जल्दी जल्दी। रुक ना, ले पी ले, हाली हाली पी। आ देख ले कते हाली हाली पियो। तोरा हम दू थप्पड़ देबो कान के जड़ में, जल्दी आ पिया फेर निकल। बात कहले तऽ हम फेनु नहीं पीबौ, वो हम छोड़ छाड़ के भागि जेबो। देखै छी बाबा जे गेलौ हँ खेती पथारी से अखन तक नहीं एलौ हँ, आ चाय बना के रखले छियै। आइ गे। आ कतौ से अइतै? मीठे नहीं लगी है, नहीं नीक चाय बनेलियै। चीनी एहि दुआरे नहि देलियै कि बाबा के शुगर हो ना, ताहि दुआरे चीनी कम कऽ दै ले छियै। हम नहीं पीबे ओन मीठ चाय, मात्रे पी छै, लेट बगल कोचिंग। तोर जे छौ से लेक्चरे छौ, करनी धरनी कुछो नहीं छौ, कोनो काम काज के नहीं छ तू। एते गो भऽ गेला का कोनो काम धंधा पर ध्यान नहीं देतो, नहीं पढ़े लिखे पर ध्यान देतो। आय अखन गेले बाबूजी, एक जुग गेले खेती पथारी पर, अखन तक नहीं एले। चाय बना के हम रखले छियै, सबटा हमरा तामा चढ़ता तऽ जराइए देबै चाय के हम, आ देबो ने कभी पियै लए। कनिया, कनिया। आबि गेलखिन? हाँ आबि गेलियै। हिनका एते देर किया लागि जाइ छन? कतौ जाइ छथिन तऽ सटिए जाइ छथिन। अरे, ओते देर केना कहाँ लगलैया? हैं, खेती पथारी देखऽ पड़े है, अते साग सब्जी उपजेने छियै, देखऽ पड़े है ने। आ कोई जे तोड़ि के लऽ जेतै दूटा तऽ की करबा? अते महगा सब्जी है तऽ देखऽ पड़े है। चाय हम कखन से बना के रखले छियै। हाँ तऽ लाबऽ ने, चाय पियै छी। आ कहलियै। हाँ। आ बौआ कतऽ गेला? कोचिंग गेलै है दाइ। कोचिंग गेलैया? हाँ। अच्छा, मन लगा के पढ़े है ने? पढ़े तऽ है बाबूजी। हाँ तऽ सएह ध्यान रखल करिय, धिया पुता जे है से नहि बुझै छह, आइ काल्हि जुग जमाना खराब छै। एगो बात कहियौ ने बाबूजी, हमर बेटी ऐसन नहि छै जेहन ई सोचै छथिन। तैयो सुनलखिन? तैयो गार्जियन के काज की छै? हैं, धिया पुता पर एकदम नजर गड़ा के रहे के चाही। ओकरा हम एते शासन दासन करै छियै कि उ डर से देखै छथिन हक हक करैत रहैए डर से। हाँ आ कहलियै जे है से बौआ फोन तोन केलका कि नहि? फोन तऽ कैले छलखिन हँ रातिमे, काम काज ओहो करै छथिन। काज चले है ने बढ़िया से? बढ़िया से काम चलै है। अच्छा। काम किए नहि चलतै? काम कनिया चले तब ने पाइ कौड़ी भेजै छनि तऽ घर दुआर चलै छनि। आँय, ई तऽ खेतिए पथारीमे लगल रहै छथिन, से कहत ने। की करिए हैं, असगर हम छियै, देखे वाला कोई नहि छै। हैं, आ बेटा विदेश खटैया तऽ की करिए, की करिए से कहू? हैं, से देख तऽ ठीके कहै छथिन। सबटा राजकाज जे है से हम नहि देखबै तऽ के देखतै? हैं, अहाँ घर से जब बाहर जेबै तऽ लोक सब की कहतै? फन्ना के पुतहु बाहर आबि गेलै, खेती पथारी आबि गेलै। ताहि दुआरे अहाँ घरमे बैठल रहू, घरेके काज करू, बुझलियै? एते दिन भऽ गेलै शादी के, कहियो बाहर घर से निकलबे नहीं कलिए, आब की निकलबे से कहत न। लेकिन चाय बड़ी बढ़िया बनबे छ कनिया, जे बात है। चाय नीक बनल छ? एकदम बढ़िया। खाना बनाबै छियै। आ कहली कथी सब्जी? आ, कदीमा के सीम के। कदीमा आ सीम के सब्जी बनाबै छियै। हाँ, बड़ा- हिनकर फेवरेट सब्जी छन ई। बड कदीमा कदीमा कहैत रहल छलखिन ने, तऽ लेलिए है कदीमा आ कदीमा के तरकारी बनाबै छी। हाँ, कोबियो फुला गेल ह खेत में बुझल। हाँ। हम जे जेबै तऽ कोबियो नेने अबै, तऽ कोबी के सब्जी बनाबियै राति में। ओ ठीक छै, पी लेलखिन? हाँ, पी लेलियै। आ जाइ छथिन कतौ तऽ सवेरे सकाल चलि अयथिन आ फेर खाना ठंडा भऽ जेतनि। हिनका बीमारी के दे छन, ठंडा खाना खाइथिन तऽ मन खराब भऽ जेतनि। आँय? नहि, सही घर बात। के गार्जियन छथिन, हिनका कुछो भऽ जेतनि तऽ फेर हमसब केना की करबै? आँय? जाइ छी ओने खेती पथारी देखे लए, बुझल कनिया? अच्छा ठीक है, जाओ, हम तब तक खाना बनाबै छियै। हाँ, की करू, हमर लक्ष्मणिया पुतोह बड़ ध्यान रखैया हमरा ऊपर। गेदैया गेदैया, कते नीक हमर ससुर छथिन। एली टाइम हमर तारीफ करैत रहै छथिन। भगवान ऐसन ससुर सबके दे, हे दाता दिनकर, एहन ससुर सबके दियहु जेहन हमर ससुर है। कोचिंग नहि आइ मंगरुआ नहि अलिया, की बात भऽ गेलै से नहि अलिया? ओकरा नहि देखै छी तऽ हम निकलल। हँ, आइ रे मंगरुआ, तू ओतऽ छी? आइ कोचिंग केला नहि अलिया करे लागी? जे पकली, हम तऽ तोहर यहाँ इंतजार कर छलियै, तू कोचिंगो चलि गेली। हमरा नहीं मन लागल ग तऽ हम छोड़ छाड़ के भगलो तोरा लागी। बतैया तऽ एक बार बोलती रहा ना कि हम कोचिंग एबो आइ। हम की जाने गेली तू एबे कि नहीं एबे? हम तऽ कॉलेज गेल होती कोचिंग करे। हम तोहर यहाँ इंतजार करे छलियो। आइ रे, तू केला नहीं एले? तोरा नहीं देख छियौ तऽ हमरा नींद नहीं होइत रहियै आँखि ले। गे, तऽ तोरो हम नहि देखै छियौ तऽ हमरो नींद नहि आबैत रहै। तऽ ओहि पर अबै छी। कथी आबै छी? आँय, करै छै। आइ बड़ सुंदर लगै छी रे। तू कते अच्छा लगै छी गे। चाचो किया? हाँ गे मुच्चो। तोर चश्मा बड़ी नीक लगैया। पेन्ही ने, देखे ने, तोरे चलते तऽ हम की की नहि करिए गे। की की सार हम कक्का की की करै छी गे? हमर बाबा गे भाई, गे भाई, गे भाई। बाबा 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 बाबा। बाबा छोड़ा। बाबा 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 बाबा, की भेला, की भेला? की करै छलै? हमर पोती सने की करै छलै? कोचिंग के बारे में पूछे चली कि परीक्षा कोचिंग के कहिया। बारे में साला मागा मागा, ए छोड़ ने बाबा ने। कोचिंग हम बाहर कर दै छियै साला। छोड़ ने, नहीं छोड़ ने। चल, ए, चल तू, हम देखा दै छियौ। आइ मिरचैया वाली के बेटा छै रे, हैं? नहीं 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 नहीं, फलाना के देवी के। फलनमा देवी के सालावा हम नहीं चिन्है छियै, हैं? रे, तोरा बारे में के नहीं जाने हौ? सौंसे गाँव में जे है से सार तू घिना गेल छै, हैं? कथी हम गू छियै जे घिना गेलियै? चल ना, फेर मुंह लगेबा, फेर मुंह लगेबा। छोड़ छोड़ छोड़, कोचिंग के बारे में, तोर पोती की के बात बारे में करै छला हमरा पोती सने? पूछे चलिए परीक्षा कहिया है गे ट्यूशन में। परीक्षा हम बाहर गए तऽ ओकरा हम घर पर इलाज करबै। तऽ हमरा खाना लऽ जाइ छा। तोरा लऽ जाइ छौ मिरचैया वाली ला। आइ जे तोरा नहि कुछ कहलकौ तब तोरा हम अपना से इलाज नहीं करबो। नहीं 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 बाबा, नहीं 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 नहीं। छौड़ा के कते ट्यूशन धरा देलियै, कतऽ कतऽ नहि छौड़ा के कहलियै पढ़ै लए, आ एको रत्ती छौड़ा के मन दिन नहि लगै। एन्हर से एन्हर आवारा जकाँ आ ओन्हर से ओन्हर करैत रहै। कथी करू, परेशान परेशान भऽ गेलियै छौड़ा से। आँय, आ तब मन दिल लगा कऽ नहि पढ़ै है। आ हमरे पर है बंगहौ पोता, हमरा कथी कहैत रहै है से बेटा के मन दिल लगा कऽ आब कोन स्कूल में हम ओकरा पढ़ैयै या कतऽ हम की करियै? एको रत्ती मन दिल नहि लगै गे दीदी गे, एको रत्ती एकरा मन दिल नहि लगै। आइ फेरो नहि ट्यूशन नहि गेलै ग, आ अबऽ दै छै तब हम ओकरा देखेबै जाइ। सही कहलिए, सही कहलिए। आँय? सार के हम कान उखाड़ के हम जे है से एक घंटा उठे ने रहब। माँ के बता ने, देख ने। आइ हमरा बेटा के यहाँ के ला मार छोड़ आइ दे, किया छोड़ दे नहीं हमरा मारबै? बेटा के। किया नहीं मारबै? आइ बेटा के बान्हि के नहीं है रखल? हम बेटा के कैला बान्हू? हमर बेटा कतऽ गेल छल से हम बेटा के कतऽ बान्हि के गेल राखू? छलैया? आइ हमरा पोती संगे सार बात करै छल गा। आइ तऽ अहाँ अपना पोती के समटू ना, हमरा बेटा के यहाँ केना मार हम दी गा? अपना पोती के सैतिए तऽ? अहाँ अपना बेटा के नहीं सैतबै? हमर बेटा ओहन नहीं आगा से हम सैतेबै। कहल ओहन जे नहीं है। अहाँ के आइ पढ़ै ला हमर पोती गेल रहे देखियौ, कहि दै छी बौआ, गेली कि नहि गेली अंक से? आँय, अहाँके एको रत्ती मोन आइ नहि कथी विचार जेबै होइया? हम कथी सर के जेबै? मार ना, सर के मार ना। देखी देखी। मार सर के। र चुप ना, बूढ़ भऽ गेल। मार देब हम, कहि देली। मारै मार बेटा के छियै। मार देब। देखो, एके सिलौटी मारबो कपारे फोड़ राख देब। ना रौ, राख ना, तू पागल भऽ गेलै, राख ना रौ। आ कहि दै छी हम अभी तऽ लाठी गानि में घुसा देब। कहले हमरा लबर लबर के लिखा हमरा लग। अहीं मोन बढ़ेने छी ताहि दुआरे अहीं बेटा मोन बढ़ेने बिगड़ल यऽ की? छियै। ताहि दुआरे बेटा बिगड़ल यऽ की? हैं? मोन बढ़ा के छोड़ नहीं या पढ़ाई में तो मोन नहीं लगे यहाँ बेटा के करती। ई कोन जरूर छलै यहाँ बुढ़बा के हमरा बेटा के मारे के? मारबै किया नहीं? हाँ? मारबै किया? शुक्र मनाओ, शुक्र मनाओ, हम मारे के छोड़ देली, नहीं तो हम उनता बान बांध के हम जहाँ से गैर लाल कर दै। सुनू ना, हमरा बेटा के जे गैर लाल करबै हमर पारा है छुट्टा चढ़तै। यहाँ अपना पारी के बान्हि के राखू। कहल कहिने कहान जबै हम सब भाषण करे ले आबै छी ग। आइ दिन से जे देख लेलियो तऽ हम सब पदन धन का मर्दावा कहाँ के ऐ, देखबै देखबै। घर में यहाँ घुस जेबै। देखबै यहाँ। आ की करबै आई? ऐ? अभी तक ठीक पकड़ के ठीक कर देबै मर्दावा। हम गांव में चल छी त सब हमरा कहैत रहे मिर्चैया वाली है नहीं, आ यहाँ एली हमरा बेटा के उपराग देलिया। हमरा बेटा उपराग के दै छियै? आँय? अहाँ अपना पोती के बान्हि के राखू। पोती के तऽ हम तऽ जाइ छी आ इलाज तऽ करबे करबै ओकरो, लेकिन अहाँ अपना इलाज बेटा के करबै। सम्हारि के राखू। हमर बेटा सम्हारले रहतै, पहिने पारी के सम्हारि के राखू, हमर पारा बिगड़ले रहतै। मतलब अहाँ सबके जे है से एको रत्ती बात के सनन नहीं है। नहीं, हमरा बात के सनन। देखबे? देखबे? लाओ तो लाठी अभी। मार, मार सार। गैर में ना ए, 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 घुसा हम ए, प्राण ए, कथी लानी। ए, आगे की बुझाइए? ए, एको रत्ती आगे की बुझाइए? एको रत्ती लाज शरम नहीं हुआ। छोड़, छोड़। छोड़ के केना बात करू? छोड़ दे, आँय? छोड़ दे माय, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दियै। खून हमरा निकल बेटा के आइ तक कोई जवाब नहीं भेल कि हमरा बेटा के कोई उपराग दे। आ यहाँ हमरा घर में घुस के हमरा बेटा के बारे में उपराग दे छी, ई कोई बात भेल यहाँ के? बेटा के बान्हि के राखू। बान्हि के राखू। बुझलियै? जोरे के घर। बेटा के बान्हि के राखू। कहल के गा, हारे के नहीं फारे के गाड़ धऽ के चियारे के। अभी ते बहु पोता हम कहू ता बाप रे बाप, इहन जाय जे केना बात है हमरा घर में घुस गेल छल गा। हाँ? जो ना रहो, जो ना घर में जो ना तू। देखी एहने एहने मर्दाबा कोई है अपना बेटी के लोग सैंत के रखते कि हमार बेटा हमर ओनाहिते रहते। भा नहीं तन हम बुआ गे। हाँ my. आइ सवेरे से काल छुट्टी भ गेल। हाँ, एते माय। सवेरे किया चलि एली? हाँ माय के सवेरे आइ छुट्टी कऽ देलकै सर। मन दिल लगा के पढ़ै छी ने बेटी? माय बहुते मन दिल लगा के पढ़ै छी, तू केला टेंशन हाँ, लै छी? मन दिल लगा के पढ़े है। की भेल? ये तो हम हैं? जवान पोथी पर कथी ला हाथ छोड़ै छथिन? कथी ला हाय, हाथ छोड़ै कथी ला छथिन? हाथ नहीं छोड़तै? आइ पढ़ै ला जाए है कि की करै ला जाए है, ध्यान रखै छी, हाँ? आइ की भेलै है से? की भेलै है? पढ़ै ला नहीं जाए है, ई छौड़ा सबसे बात करैत रहै छै। ए छौड़ा सबसे मगरुआ छौड़ा नहीं है, सौंसे गांव में घिनायल छै, ओकरा से ने उ जे है से बात करै छलैया। ए के अते मन लगा। दैया के दैया। एहन दिन ला तोरा हम तोरा जे हम कहैत रहै छै कि ध्यान रख, रख, ध्यान रख। नहीं, कोचिंग दिया पूछी छलियै, कहै छलियै ए, कहिया परीक्षा कोचिंग दिया, होतै? देख, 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 कोचिंग दिया। छोड़ देती ना, छोड़ देती ना, समझाबै ऐ, छियै। छोट मोट बात है तो छोड़ दिए, छोड़ दिए, पढ़ाई लिखाई बंद करू कनिया, अपना घर में रखू। बाप रे ए? बाप। बियाह शादी कऽ देबै हम, ओना करतै तऽ नाक कान कटवा देले, नाक कान कटवा देले, दादा के नाक कटवा देले, बाप के नाक कटवा देले, पूरा टोला समाज के बाप लोग रे। हमरा तू तू कर, कतौ के नहीं छोड़ली हमरा, कतौ के नहीं छोड़ले। गाँव में चले के मुँह रहत हमर। कते आस लगा के हम ओते गाँव में नाम चलैया। कि हमरा आ ई जे है से बेटा नाक नहीं है, कटबै में भिड़ल क्या है। बेटी के हम पढ़ा लिखा के नीक लोक बनाब, आ तू तू हमर सब सपना के, सब सपना के तोड़ देले, सब सपना के तोड़ देले। जाओ करिए, लऽ जाओ ओकरा घर में, लऽ जाओ, खेनाइ पिनाइ बंद करू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, एतेक विश्वास कऽ कऽ हम अपन पोतीके पढ़बै छलहुँ आ से एहन काज करे पर ओ तुलि गेल छलैया। आँय यौ, एहन काज करबाक चाही? आँय, ताहि दुआरे कहै छी अहूँ सबके घरमे अगर धिया पुता यऽ तऽ शासन दऽ कऽ रखल करू, नहि तऽ जे है से गाँव समाजमे मुँह नहि रहत चलैके। ताहि दुआरे यौ मास्टर तऽ ध्यान रखबे करतै, लेकिन गार्जियनोके फर्ज बनै छै कि अपन अपन धिया पुता पर जे है से ध्यान रखबाक चाही। ताहि दुआरे जे हमर पोती एहि काज कऽ रहल छलै, ओहन काज अहाँ सब नहि करब, बुझलियै? अपन अपन धिया पुता पर शासन दऽ कऽ रखल करब।